अभी देखू, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अभी देखू, हम सब मिलके जा रहल छी ड्यूटी आ ड्यूटी हम कोन काज कर रहल छी, अहाँ सबके हम बता रहल छी। हम एक डॉक्टर छी। बहुत अच्छे विचारके हम तऽ नहि छी। अच्छा विचार तऽ अहाँ सब खुद बतायब। अपने आपके हम घटिया विचार बताबै छी। जब हमरा क्लिनिकपर अहाँ आयब, तब अहाँके पता लगत कि कोन विचारके आदमी छै, कोन विचारके नहि। सभी भाय बहन, जते भारतवासी यऽ, सबसे हमर ई आग्रह है कि हमर वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू आ सबसँ ज़्यादा अहाँ सब हमरा सपोर्ट करू आ जे भी चीजके जरूरत हैत बुलाबैके, जे भी बीमारीके जरूरत हैत, अहाँ सबके हम सब बतायब। आ जते भाय बहिन छी, सब मिथिलावासीके हम शुक्र करि रहल छी। पूरा इण्डियामे मिथिलावासीके लोग यऽ, मिथिलाञ्चलके लोग यऽ। हम खुद अली हुसैन मैथिली छी, मिथिलाञ्चलके रहैवला, मिथिलाञ्चलके रहैवला। हम बहुत अच्छा, बहुत नीक समझै छी ओहि धरतीके, जे धरतीपर हम पैदा भेलहुँ। अहाँ सबके बीच अभी आबिके हम बता रहल छी। अभी हम सब भाय बहिनसँ आग्रह करि रहल छी कि अहाँ सब घरमे जब रहै छी तऽ अच्छासँ बोलैके सीखू। हमर नाम छै अली हुसैन मैथिली। हम अपन पहचान अहाँ सबके बीच रखै छी। हमर नाम यऽ अली हुसैन मैथिली। कोइ भी बीमारीके बारेमे जानकारी लेबैके हुए तऽ हमरा कमेंट बॉक्समे अहाँ आओर लिखू। एहिके बाद हमरासँ अहाँके बात हैत आओर अहाँके घरमे छोटा छोटा बच्चा भी हैत, सब बातके जानकारी अहाँ लऽ सकै छी। तमाम मिथिलावासीसँ हम आग्रह करि रहल छी, हमरासँ बतियाइके कोशिश करू। अहाँ सब घरमे मैथिली मैथिली सीखू आओर दोसराके सिखेबियौ। अभी हम सुति कऽ उठलहुँ हँ। 11 बजे तक से पहिले ड्यूटी पूरा इंडियामे होइ छै 9 बजे तक। हमर सबके हॉस्पिटलके ड्यूटी यऽ 11 बजे। वीडियो लोडिंग करैके भी टाइमिंग है 11 बजे। 11 बजे नोटिफिकेशन अहाँके मोबाइल पर गिर जायत। हमर वीडियो ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू। सभी भाइयों से हमर ई आग्रह छै। ठीक छै। अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। अहाँ सब अच्छा तरीकेसँ रहब, अहाँ आरके कोइ परेशानी नहि हुए।